बौआ रे, रे कनिया, बौआ नहीं सुने है, कनियो नहीं सुने, जार से जान जाए है। बाबू, बाबू, की होइ छै? कनिया, की कहै छ, बड़ा ठंडा लगे है। बाबू, ठंडा तऽ हमरो लगै छै, लेकिन घर में किछु मिले कहाँ छै? केहन तो हमरा ठंडी में बचाला, फिर गर्मी में सुनलियै हन वृद्धा पेंशन मिलता है। ठीठाराम गर्मी, ठीठाराम गर्मी, हे ठीठाराम गर्मी रहा। बाबू। ठीठाराम। फिर ना। कनिया, कुछो फटल पुरान ओढ़ा दा। कहलियन की आय। बकरी बच्चा झपने रहियै लोक। ओढ़ावा, ओढ़ावा, ठंडी कटता। आहा कनिया, तैयो ठंडा लगती हा। ठंडा लगै छन। ठीठाराम गर्मी, ठीठाराम गर्मी। आ बाबू। आ किछु मिलबो नहि करै। बड़ ठंडा लगे है। देखै छियनि बाबू, हम कुछ लऽ कऽ आबै छियनि ओढ़ै लए। तैयो कनी कनी अपन गरमाइ है। कनी आरो कुछो जे दऽ देती। आहा ठीठाराम, ठीठाराम गर्मी दा, हे ठीठाराम गर्मी दा, गर्मी ये बुढ़वा के ठंडी पार करा दा। वृद्धा पेंशन मिलता ता 1 रुपया के लड्डू हम तोरे दऽ देबा आ आ बाकी पाइ हम बेटा पुतहु के देब। ठीठाराम, ठीठाराम रे बौआ, सब कुछो देना रे। हो, की होला बाबू हो? रे, वृद्धा पेंशन लाइके होता, ओढ़ा हमरा कुछो। हो, जार तऽ हमरो हो या, कन की करू, बड़ थरथराइ छी कन। रे, तोहर सबके जर जुआन वाला देह, ठंडी चाहि लेबे, हमरा नहीं ठहल जाय हो रे। हो। आहा। हो, जार कहीं बूढ़ आ जुआन बुझले हन, जार तऽ सबके लागे है कन। रे, तैयो हमर अब हड्डी सब 55 बरस के न भेल रे। अच्छा बाबू, तू टेंशन नहीं ला, ऊपर से कनिया के ओढ़ा देने है कन बकरी के बच्चा वाला बोरा सब। आहा बौआ, जखनी से ओढ़लकौ हन, आब कनी कनी पोन गरमाइ हो। आहा। की कहिया बाबू, हमरा अपने पीठी से पूरा दलदल आया है कन ठंडी से। ए बौआ, तैयो तऽ हमरा ठंडा लगते हो रे। बाबू, बाबू। की बाबू, कहै कनिया छ? बोलबे है, बोला के ना। झाड़ा फिरथिन। ए, नहीं नहीं, बाप रे, उठब के नाम नहीं लग। कनिया, धोती खोलबै, छट छट हवा लगते। बाबू, बाप रे झाड़ा में बाप। फिर वहाँ तक केना होता है? खाना केना खेबहक फेन? रे, हम खा लेब ना, बर्दाश्त कऽ लेब। उ सबके हमरा याद नहीं दिया, नहीं तऽ बुझै छी, धोती में जे हवा लगे लगे है तऽ बाप रे बा, कन्न कन्न भऽ जाय रे। यौ। आह। सुनू ना, ढकुना चिकन के मुँह सिपा लागैया। बड़ जार लागू। यौ, छोटका के पकड़। ठंडी बेठर में कहिया देत गर्मी? आहा। भगवान, केते ठंडी दऽ देने है जरा। ऐठे नीक गर्मी रहे है, हम बूढ़ो ठूठी तऽ कुर्ती पैंट खोल के घूमे छी। बाप अया, रे उ बाप। ठंडा के टाइम में उ छौरा कहाँ चलि गेलै? छौरा कहाँ तऽ गेलै? हम कहै छी यौ, पता चल गली में में। बौआ रे। बाबू। आब तऽ जेना बुझाइ हो, पूरा देह हिले हमर रे। यौ, सुनू ना। बौआ। बाबू के हाँ। बचपन से आदत छै। माय मरलखिन ना, हाँ, हाँ। हमरा कहि के गेलखिन, जखन बाबू बड बजे हाँ। तऽ बुझबै जे बाबू के झाड़ा लागि गेल। झाड़ा लागल है। हाँ, हाँ। की करबै तऽ, छौरा के बोलैयौ ना, लऽ चलबै। की भेल यौ? ठंडा लगे। देखियौ। रे तोरा कोनो बौआ। कपड़ा नहीं हो, की करबै? एकरा किछु ओढ़ा दियौ कपड़ा सब, बड़ ठंडा लागे है कन। रे, आरो कुछो हो तऽ दे ना रे। आबै छी लऽ कऽ। रे, परान साया वाला सुखिया रे। खोलने आबै छी। बाबू, चिंता नहीं करो, तोरा हम बचा लेब, हम सब सब गोरा। बाबू। हाँ रे, हमरा बिल्ढा पिलछुम पड़ा छै रे। आहा। आब तऽ देखी ना, 1 रुपैआ के मंटो केलिए हन रे। जो बे भौजी, उधर साया ब्लाउज ले तो ओढ़ा दे तो, जार में दंदा लगा ले। बढ़िया से ओढ़ा दियो छोड़वा के। बउआ तो रहे कन गलिए गलिए जाड़ो के दिन में। ठंडा में किया बौआल फिरै छी? जाड़ा लगल छलै। झाड़ा फिर गेल रहियै? जल्दी जल्दी कपड़ा ओढ़ा के सेट सेट के बैठ रहू सब गोरा, जार लागत। रे बौआ हमर ठीटा गिलो रे। ओढ़ा दै छियै रे बाबू, ठीटा चिंता ठीक नहि रे। कर, ओढ़ा दै छियै। रे ठीटा ठीकल बाप रे ये बाप। सुनू ना, जाड़ के दिन सेट सेट के सब गोरा रहू ना, जाड़ नहीं लागत। बौआ बाबू में हम सब सेट जाइ छियै। रे बौआ। हाँ बोला ना बाबू। रे की कहियौ? की कहब, बोला एते ना। साल के तऽ हम भेली, एहन ठंडी हमला 6 बेर में एको बेर नहीं एलौ रे। की कहिया बाबू, एते कनकनी है जे हाथ कपै है कन जाड़ से। ई ओढ़नहु छियै सेहो जे हम जे फेकाइ है कन। बाबू की भेला कनिया? ई बच्चा सब बूढ़ भऽ गेलखिन आ की ठंडी नहि बदलतै? आ जौ- की जौ कहिया ठंडी के कनिया, जेहन जेहन जमाना आबे है ठंडी तेहन तेहन रूप ढके के आबे है। बाबू बाबू फेर वो आर में दौड़न होय है। बाबू झाड़ा फिरथिन। नहीं कनिया, वही सब के नाम नहीं ला। बाबू झाड़ा फिरला ना तोरा, ओहि चलते और ठंडी लगै है त कहू। रे तू वही सब के नाम कैला।